हँ, तऽ आजुक जे क्लास अछि अहाँके व्याकरणसँ सम्बन्धित ऑब्जेक्टिव, जेकि अहाँके वन लाइनर टाइप के छै, वन लाइनर टाइप के छै, मुदा अहाँके ई जे छै से क्लास ई तऽ हम एहिसँ कम्प्लीट भऽ जाइ छी आ कम्प्लीट भेलाके बाद जे छै से अहाँके विस्तृत क्लास, कियाकि एहिमे बहुत प्रकारके विद्यार्थी छै जिनका वन लाइनरमे समझसँ बाहर रहतै आ जे पकड़ैवला है तऽ ओ पकड़ि लेता, आ जिनका समझसँ बाहर छै तऽ ओ परिभाषाके साथ जे छै ओ हम साँझमे जे छै, पहिने तऽ हमरा दूटा यूनिट खतम करऽ दिअ। सबसे बड़का जे छै से सरदर्दी अहाँके दूटा यूनिट छै, जे भाषा विज्ञान आओर काव्यशास्त्र, ई दूटा यूनिट खतम करै छी। संगे संगे दू टाइम क्लास चलि रहल छै, सुबह आ साँझ, तऽ कोनो ने कोनो कोनो ने कोनो यूनिट हेबे टा करतै। ज्ञान सबसँ पहिने तऽ अहाँके ज्ञान जानि लियौ। जँ अहाँके पूछि लेत कि ज्ञान कतेक प्रकारके होइत अछि, ज्ञान कतेक प्रकारके होइत अछि, तऽ ई 8 प्रकारक ज्ञान होइत अछि। खाली पूछत कि ज्ञान कतेक प्रकारके, हालांकि ई अहाँके एग्जाम से रिलेटिव नहि छै, एग्जाम से रिलेटिव क्वेश्चन नहि छै, मुदा हम दऽ देने छी। तऽ ज्ञान कतेक प्रकारके होइ छै? 8 प्रकारके होइ छै। तकर बाद ई अहाँके दोसर जे भऽ गेल ई भी भी आई यऽ। शक्ति के कते भेद अछि, शक्ति का कतेक भेद अछि, शब्द शक्ति, शब्द शक्ति के कतेक भेद अछि, तऽ शब्द शक्ति के अहाँके 3टा भेद अछि, अविधा, लक्षणा, व्यंजना। आब ध्यान देबनि अहाँ सब, एतऽ जे हम जे भी शब्द हम बाजब ओकरा अहाँ सब ध्यान देबनि, अविधा, लक्षणा, व्यंजना। आब क्वेश्चन कोना अहाँके बनत से देखियौ। अहाँके पूछि लेत व्यंजना भेद थिक, तऽ व्यंजना ककर भेद छै? शब्द शक्ति के, शब्द शक्ति के ऑप्शन देने रहत, शब्द शक्ति, संज्ञा, सर्वनाम जे भी छै देने रहत अहाँके। व्यंजना केकर भेद थिक? तऽ शब्द शक्ति के। लक्षणा ककर भेद छी थिक या अछि? शब्द शक्ति के। अविधा केकर भेद अछि? शब्द शक्ति के। तऽ एहिमे से शब्द शक्ति के भेद अछि। आब जखन अहाँके क्वेश्चन पूछत कि एहिमे से शब्द शक्ति के भेद अछि, तऽ अहाँके अविधा, लक्षणा, व्यंजना, आ चारिम ऑप्शन रहत एक सए बेसी। तऽ याद रखब एक सए बेसी आबि जेतै जखन तीनू ऑप्शन रहतै, 1, 2 आ 3, आ चौथा में अहाँके चारिम में रहतै एक सए बेसी, तऽ एक सए बेसी भऽ जेतै। याद रखब। तऽ एतऽ अहाँके क्वेश्चन बराबर पूछै छै ई, चाहे एतऽ यूजीसी नेट होइ, चाहे बीपीएससी होइ, चाहे स्टेट होइ, चाहे कोनो भी एग्जाम होइ, एतऽ से अहाँके क्वेश्चन पूछै छै। आब आबि गेलहुँ हम संज्ञा पर। संज्ञा केकरा कहल जाइ छै? तऽ सब गोटे जानै छै कि नाम के संज्ञा कहल जाइ छै। अहाँके दुनिया में जतेक भी वस्तु छै सबके किछु ने किछु नाम छै, आ चाहे फीलिंग वाला होइ आ चाहे देखै वाला होइ, सबके किछु ने किछु नाम होइ छै। तऽ ओ अहाँके संज्ञा में हमरा मुँह से निकलल जे भी शब्द छै ओ अहाँके संज्ञा भऽ जाइ छै। संज्ञा से सर्वनाम होइ छै। तब देखियौ, आ या संज्ञा के स्थान पर जे शब्द के हम प्रयोग करै छियै ओकरा सर्वनाम कहल जाइ छै। आब मानि लिअ जेना नहि होइ छै कि आब मालिक चलि गेल आ मैनेजर चलि गेल तऽ मुंशी के दऽ देलहुँ अहाँके जे छै से राजपाट सम्हालै के लेल, तऽ तहिना संज्ञा हटि गेल, ओ तऽ सर्वनाम आबि गेल। तऽ संज्ञा के जे भेद यऽ ई अहाँके देखियौ एतऽ बहुत गौर से ध्यान से देखबै अहाँ सब। सबसँ पहिने संज्ञा तऽ बचपन में बुझि गेलियै कि 5टा भेद होइ छै, लेकिन एतऽ अलग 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 टाइप के जे छै से भेद छै संज्ञा। वएह 5टा भेद तऽ डायरेक्ट पूछि लै छै। बचपन में हमसब अहाँ सब पढ़ने छियै कि संज्ञा के 5टा भेद होइ छै, तऽ ई 5टा के नाम लऽ लै छियै धाँइ सन, व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, समूहवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा। मुदा अहाँके एना नहि पूछत कि संज्ञा के कएटा भेद होइ छै। वायदा कहीं पूछो लिअ, जँ पूछि लिअ संज्ञा के कएटा भेद होइ छै, तखन तऽ आँखि बंद कऽ के अहाँ 5टा लगा देबै। कएटा? 5टा। खाली आगवे पूछि लेत कि संज्ञा के कतेक भेद होइ छै, तऽ 5टा, 5टा आँखि बंद कऽ के लगा। आ नहि कहीं जे पूछे कि बनावटक दृष्टिसँ, बनावटक दृष्टिसँ या बनावटक विचारसँ संज्ञा के कतेक भेद होइ छै, तखन 3टा भेद होइ छै। याद रखब, या रूढ़ या रूढ़ी संज्ञा, यौगिक संज्ञा और योग रूढ़ी संज्ञा, जे कि हम एहिसँ पहिने शब्द विवेचन में एहि तीनू के परिभाषा दऽ चुकल छी। रूढ़ ककरा कहल छै, योग रूढ़ी ककरा कहल छै, आ यौगिक संख्या संज्ञा ककरा कहल जाइ छै। ओनाहिते मैथमेटिक्स में चलि जइयौ, रूढ़ संख्या, यौगिक संख्या, योग रूढ़ी संख्या, तऽ योग रूढ़ी तऽ नहि होइ छै, यौगिक संख्या होइ छै। दूटा अहाँके रूढ़ संख्या आओर यौगिक संख्या दूटा होइ छै। तऽ तहिना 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 संज्ञा में तऽ याद रखब, जँ अहाँके पूछत कि बनावटक दृष्टिसँ या बनावटक विचारसँ संज्ञा के कतेक भेद होइ छै, तऽ तीनटा, तीनटा, तीनटा याद रखब। अर्थक दृष्टिसँ, अर्थक दृष्टिसँ संज्ञा के कतेक भेद होइ छै, तऽ पाँचटा। कएटा? पाँचटा, याद रखब, पाँचटा। तकर बाद देखियौ, व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, समूहवाचक, भाववाचक, द्रव्यवाचक, यहाँ के पाँचटा भऽ गेल। जँ अहाँके कहीं पूछि लिया, अब तऽ चारिटा ऑप्शन यऽ, अहाँके पूछत कि एहिमे से अर्थक दृष्टि से संज्ञा के भेद अछि, तऽ जखन एक में देने रहत व्यक्तिवाचक, बी में देने रहत जातिवाचक, सी में देने रहत समूहवाचक, आ डी में देने रहत एक सौ बेसी, तखन की करबै? कियाकि अर्थक दृष्टि से ने पूछि रहल छै, तऽ एक सौ बेसी हेतै, एक सौ बेसी हेतै। तकर बाद एतऽ देखू, मैथिली में, मैथिली में चारि प्रकारक लिंग होइत अछि। मैथिली में चारि प्रकारक लिंग होइत अछि, याद रखब, पुलिंग, स्त्रीलिंग, उभयलिंग, नपुंसलिंग। क्या प्रकारक स्त्रीलिंग होइ छै, लिंग होइ छै? लिंग चारि प्रकारक, पुलिंग, स्त्रीलिंग, उभयलिंग, नपुंसलिंग, याद रखब। और अहाँके जब पूछत वचन, वचन क्या प्रकारक होइ छै, तऽ वचन दू प्रकार होइ छै, जहिना हिंदी में तहिना मैथिली में, एक वचन बहुवचन, एक वचन आ बहुवचन अहाँके भऽ जाइ छै। तकर बाद अहाँके एतऽ पूछत मैथिली व्याकरण में, मैथिली व्याकरण में आ कारक क्या प्रकारक होइ छै, तऽ कारक 8 प्रकारक होइत अछि। तऽ मैथिली व्याकरण में जेनाहिते हिंदी में अहाँके 8 प्रकारक होइ छै, तहिना मैथिलियो में 8 प्रकारक होइ छै। क्या प्रकारक होइ छै? 8 प्रकारक होइ छै, जाहिमे एतऽ हम आठो के नाम हम देने छी, आठो के नाम देने छी। आ कारक एक बार हम अहाँके सब्जेक्टिव में सेहो पढ़ा देब। कर्ता कारक, करण कारक, देखियौ कर्ता कारक में कोनो चिन्ह नहि होइ छै। कर्ता कारक देखियौ, अहाँके पूछत कोन कारक में कोनो चिन्ह नहि होइ छै, मैथिली के कोन कारक में कोनो चिन्ह नहि होइ छै, तऽ कर्ता कारक में कोनो चिन्ह नहि होइ छै। मैथिली में कर्ता कारकक कोनो विभक्त अथवा चिन्ह नहि होइत अछि। करण कारक, करण कारक में जे छै जे चिन्ह होइत अछि स, स और ए, स और ए, याद रखब, ए पर चंद्र बिंदु, ऐ पर चंद्र बिंदु, ऐ स ऐ। तऽ देखियौ एहिमे गुरुजी कलम सँ पोथी लिखैत छथि, गुरुजी कलम सँ संबंध एक टाइप के जे छै से कलम सँ पोथी लिखै छथि, तऽ ई जे स अहाँके आयत सटल वाला स, यानी कोनो संज्ञा में जे छै से ई स जे सटल रहत तखन जे छै से अहाँके करण कारक के प्रयोग होइ छै। जेना देखियौ राम रावण के संज्ञा में के सटल छै, राम रावण के वान स, वान स एतऽ स हटल छै, संज्ञा वाला में स सटल रहतै, वान स मारलनि, तऽ एतऽ हमरा लगैया मिस्टेक जेना हमरा बुझा रहल है, एतऽ के हेतै कनि हम देख लेबै। ओहि समय में हम पी डी एफ बनौने रहियै, ओ स्टेट समय में हम बनौने रहियै जल्दबाजी में, तऽ एकरा हम एक बेर करेक्शन कऽ के हम पुनः एक बेर हम रिपीट कऽ देबै, एकरा हम देख लेबै। एतऽ हमरा लगैया के होबाक चाही, कियाकि एतऽ उदाहरण में के देने छै तऽ के होबाके चाही। राम रावण के वान सँ मारलकनि, तऽ स आ के हेतै, के संप्रदान कारक, संप्रदान कारक, इहो चिन्ह अहाँके याद राखऽ पड़त। स और के कोन कारक अछि, कोन कारकक चिन्ह अछि? तऽ करण कारक के, करण कारक के। तकर बाद एतऽ देखियौ संप्रदान कारक, संप्रदान कारक चिन्ह अछि तऽ के आ लेल, एतौ अहाँके के आ लेल दुनू के प्रयोग होइ छै। तऽ लेल, लेल आँखि बंद कऽ के याद कऽ लिअ संप्रदान कारक आ के दुनू जे छै से दुनू जगह प्रयोग होइ छै। तब देखियौ संप्रदान कारक चिन्ह के लेल आदि के प्रयोग होइ छै। राम अपन बहिनक लेल, एतऽ देखियौ लेल, ले, लेल जखने आबि जायत अहाँके आँखि बंद कऽ के संप्रदान कारक पद। राम अपन बहिनक लेल पोथी किनलनि, राम अपन बहिनक लेल पोथी किनलनि। तब देखियौ तऽ एतऽ ले जे छै अहाँके संप्रदान कारक आबि गेल। क्रम कारक देखियौ, क्रम कारक अहाँके भऽ गेल। क्रम कारक भऽ गेल का के होइत अछि, क के ऊपर चांद बिंदु, क के होइत अछि। तऽ एतऽ देखियौ एकर जेना कखनहु, कखनहु, कखनहु एकर चिन्ह लुप्त भऽ जाइत अछि, मतलब कखनो कखनो एकर चिन्ह लुप्त भऽ जाइत अछि, बिला जाइत अछि। तब देखियौ जेना छात्र पुस्तकक पुस्तक पढ़ि रहल छथि, छात्र पुस्तक पढ़ि रहल छथि। एतऽ देखियौ आब एतऽ जेना छै, एतऽ की हेतै, एतऽ के अहाँके बिला गेल छै। पहिल में की हेतै, छात्र पुस्तक के पढ़ि रहल छै, तऽ के जे छै एतऽ बिला गेलै, के के जगह पर का आबि गेलै। एतऽ के के जगह पर जे छै अहाँके का आबि गेलै, पुस्तक क, क मतलब का नहि एलै, पुस्तक छैहे, एतऽ के बिला गेल छै, पुस्तक के, के हेतै ने। एक मिनट, एक मिनट, अहाँ सब देखियौ एतऽ ध्यान से देखबै ने अहाँ सब की कहि रहल छै। कर्म कारक चिन्ह का के होइत अछि, कखनो कखनो एकर चिन्ह लुप्त बिला जाइत अछि। तऽ देखियौ एतऽ छात्र पुस्तक, पुस्तक में किछु नहि लिखल छै, जे कि पुस्तक के हेतै, पुस्तक के पढ़ि रहल छनि, पुस्तक के जे कि ई के बिला गेलनि, मतलब हटा देलकै, लुप्त कऽ देलकै। तऽ कखनो कखनो अहाँके ई लुप्त भऽ जाइ छै, याद राखब। गोपाल राधा के बजौलनि, गोपाल राधा के, तऽ देखियौ ओतऽ के लागल छै आ एतऽ पुस्तक में से के गायब कऽ देलकै, ध्यान राखब। घोड़ा के पानि पियौलक, तऽ के एतऽ लागल छै, तऽ ई जे के जे लागल रहत अहाँके के, तऽ ई जे छै से अहाँके, हालांकि एक बेर एकर जे छै ने एहि पी डी एफ के हम एक बेर कनि करेक्शन कऽ दै छी आ तखन हम अहाँके एक बेर हम पठा दै छी अहाँके। घोड़ा के पानि पियौलक, पियौलक। आ अप्रदान कारक देखियौ, अप्रदान कारक एकर चिन्ह अहाँके स, ओहो में स स अहाँके, लेकिन ई स अहाँके हटल रहत, याद रखब, ई स अहाँके सटल नहि रहत, जेना संज्ञा में स सटल रहै छै, जे ई अहाँके सटल नहि रहत। देखियौ नहि नहि नहि, मिस्टेक हमरा भऽ गेल अहाँके, सटल अहाँके सटल रहत, ई सटल रहत, इहो सटल रहत, यानी एकर स के प्रयोग दू जगह होइ छै, अप्रदान कारक में याद रखब, अपादान कारक में, अपादान कारक भऽ गेल और अपादान कारक भऽ गेल और करण कारक भऽ गेल, दू जगह एकर प्रयोग होइ छै। जँ अहाँके पूछत स चिन्ह, स चिन्ह कोन कोन कारक में प्रयोग होइत अछि, तऽ करण कारक और अपादान कारक, दुनू कारक में एकर प्रयोग होइ छै, याद रखब, अपादान कारक, अपादान कारक दुनू। लेकिन एकर प्रयोग होइ छै अहाँके मतलब अलग होनाइ, बिछड़नाइ, बिछड़नाइ होइ छै। कहै के अर्थ भेलै जेना मतलब एक दूसरा से टूटनाइ होइ छै, अलग होनाइ होइ छै। जेना गाछ सँ पात खसैत अछि, तऽ वाक्य से पता चलि रहल है कि गाछ सँ पात बिछड़ि रहल छै, तऽ गाछ सँ पात खसैत अछि, गाछ सँ पात खसैत अछि, खसैत अछि। यानी ई जखने बिछड़नाइ के गप हेतै तखने अहाँ समझ जेबै कि अपादान, अपादान कारक छै, अपादान कारक छै। मेघ सँ पाथर खसल, तऽ मेघ सँ पत्थर यानी बिछड़ि गेलै, यानी अहाँके खसलै, यानी अलग होनाइ। साँप बिहैर सँ बाहर भेल, साँप बिहैर सँ बाहर भेल, यानी ई बिहैर से निकलि गेलै, यानी अलग भऽ गेलै। संबंध कारक, संबंध कारक में देखियौ एहिमे क और केर, क और केर होइत अछि, क और केर, केर के प्रयोग होइत अछि। तऽ ओ रामक बेटा छथि, ओ रामक क, क लगै छै। जखन हम संज्ञा में क हम जखन जोड़ि दै छियै तऽ ई अधाइसन हम चुनि लेबै, क जखने लागि जाइ छै। ओ रामक बेटा छथि, देखियौ हम हाईलाइट जे लगा देने छी क पर, ओ रामक बेटा छै। बच्चा के माथ दुखा रहल अछि, तऽ एतऽ क लागल छै, बच्चा क, क, बच्चा क माथ दुखा रहल अछि, तऽ ई अहाँके जे क जतऽ लागल रहत ओ अहाँके संबंध, संबंध सँ छै। यानी राम के बेटा, आ राम आ राम के बेटा के संबंध बता रहल छै। बच्चा के माथ दुखा रहल छै, तऽ माथ और बच्चा के संबंध बता रहल छै। तऽ मैथिली में बहुधा क के प्रयोग गद्य में तथा केर के प्रयोग। अहाँ ध्यान देबै कनि, यहाँ सब ध्यान से तऽ बहुत नोट देखियौ। आब ई क जखन हम गद्य शैली में लिखबै तऽ क के प्रयोग करबै, जँ हम पद शैली में लिखबै तऽ केर के प्रयोग करबै। जे कि अहाँ सब देखैत हेबै कोनो कोनो व्याकरण में केर के प्रयोग कऽ दै छै, जे कि गलत करै छै। कोनो कोनो पुस्तक, नव पुस्तक, एक आध दूटा पुस्तक छै एहन जाहिमे अहाँके केर जगह जगह केर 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 प्रयोग केने छै, लेकिन ओ अशुद्ध मानल जाइ छै। यदि अहाँ गद्य में रचना केने छियै तऽ क के प्रयोग करियौ, केर के नहि। तब देखियौ अधिकरण कारक। अधिकरण कारक में मे, पर आ माझ, मे, पर और माझ, मध्य ही होइत अछि, मध्य ही होइत अछि। तब देखियौ टेबल पर, आब ई पर जे छै, ई पर, मे, पर, माछ, मध आ ही, एते चिन्ह अहाँके एकर छै अधिकरण के। तऽ याद रखब टेबल पर आब एक दूसरा पर डिपेंडेड छै अहाँके। टेबल पर पुस्तक अछि, यानी टेबल पर पुस्तक अछि। छात्र में छात्र विद्यालय में अछि, तऽ में आ पर दूटा उदाहरण और दऽ देलहुँ, और बाकी अहाँ अपन तकबनि या। तब देखियौ संबोधन। आब हम ककरो संबोधन करै छी अहाँके, तऽ ओहिमे जे छै से अहाँके एकर प्रयोग होइ छै। जेना हे, हो, अरे, रे, रौ, हौ, ई हौ जे अहाँके ठेठी मैथिली भऽ जाइ छै, रौ, ई सब जे छै अहाँके संबोधन मे कयल जाइ छै। छोट के लेल रौ कहै छियै, आ कते कते जे छै से हौओ से प्रयोग करै छियै, हौ जे ठेठी मैथिली भऽ जाइ छै अहाँके। आ यौ, यौ कहै छियै हम संबोधन मे, यौ, यौ। तब देख